कहाँ गेलिए? की भेल? एक बात बताओ। बोलू। अहाँके कते बार समझाबै छी कि छोरा से ज्यादा हंसी मजाक नहीं करू, छोटका छोरा से किया ओते हंसी मजाक करते रहै छी? यौ, अहाँके के दिमाग में ई सब बात घोरि दैया हरदम? दिमाग में की, हमरा सब अगल बगल के लोग सब हमरा कहैत रहे है कि तोरा छोटका भाई से तोरा बहू के चक्कर चले हो। अच्छा, ई कहू, अहाँ अपना आँखि से देखलहुँ हन एको दिन? आँख से नहीं देखली तऽ कान से सुनलिए है ना, हाँ? कान से सुनलियै तऽ भछिया सबके काम कोन रहै छै? आइ अहाँके माय मरि गेल, बाप बूढ़ सूढ़ यऽ, आ हम आगू भऽ कऽ बियाह कऽ के अयलियै तऽ अपना घर दुआरके हम सम्हारि कऽ रखने छियै, अपना दियोरके, सैके, ससुरके, सबके सम्हारि कऽ रखने छियै, तऽ ओहि लए जलन होइ छै टोला पड़ोसा वाली सबके। से सब हम अहाँके कुछो अपना नहि जानै दिमाग छियौ। यऽ? से सब कुछो नहीं जाइ छियौ। आइ के बाद उ छोरा से तोरा मिलना जुलना बंद। अगर खानो ले ले आते तऽ कहीं अपने से लऽ के काट के खेते। आके डगर तोरा पे। खाना नहीं देखे हो। केना नहि देबै? कोई भी चीज, एक गिलास पानी भी नहीं देखे हो। किया नहि देबै? माय नहि छै ओकरा, बहु नहि छै। आ एखनी हम कुछ करबै तऽ लोक कहतै की से वे मौगी मुन से खिस्सा करतै। जेना देखो ने, एगो दियोर छै, नहि सम्हरै छै, से छोरा के तऽ खाइयो ले नहि दै छै। माने ओकरा तू करबी सब हाँ, कुछ? हम करबै। तू तोर के हो से हो, हाँ? के हो गई तोर से हो, हाँ? कह देलहुँ हन, ज्यादा फालतू बात नहि बोलू। फालतू नहीं, बता ना, तोर से हो से हम छे कि ऊ हो? अहाँके जे समझे के समझू। समझे के ना। एक बार बताओ, हम आवे छे तो हम अपने से खाना काट के खाई छी, आ छौरा आवे तो तू खाना काट के दै छ लगा के परोस के। अहाँ से छियै, अहाँके चारि गो गायरो देम, चार झाड़ुओ मारम तऽ लोक नहि हंसतै देखतै। अच्छा। ओकरा जे नहि देबै, हाँ। अपनी मौगी सब धचिया सब खिस्सा करतै घरे घरे ढुकि कऽ। हाँ, हम ढेलमारा गोसाई छी, ले तो जूता मार, झाड़ू मार, आ उ तोर देवता पितर हो, खूब मानल कर। ठीक हो, तोरा जे मन हमें हो से कर, कर तोरा जे मन में से कर। आ जहिया हम आँख से देख लियो तहिया हम पाती पाती तोरा हम बैग ने देलियो तो हमार नाम। हाँ हाँ, रुक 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 रुक, लेकिन सुनू ना, जाय कतऽ छी? सुन लिअ। की कहै छी? यौ, कनि करू ना। लो ने। हे, दूर जाओ। आँय? ये सब्सक्राइब। अच्छा, सब्सक्राइब। हाँ। ठीके है, कऽ देबै। यौ, कनि दबाउ ना। तऽ लाउ ने, दबा दै छी। दूर जाओ। आँय? यो बेल आइकन। अच्छा अच्छा, बेल आइकन। हाँ। हम तो कुछ औरो समझ लिए हैं। दूर जाओ। हाँ, तो नमस्कार दर्शक प्रणाम। बंधु, अगर नया नया मैथिली कॉमेडी वीडियो देखबा के है तो अखने दीपक उजाला इंटरटेनमेंट के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। नमस्कार। प्रणाम।